ई प्रसिद्ध स्थान उच्चैठ भगवती माँ आदिशक्ति के नवम रूप, नवम सिद्धिदात्री, जे एहिठाम माँ छिन्नमस्तिका के रूप में विराजित छथि। आजुक दिन विशेष दिन छै, तैं हेतु एहिठाम काफी बहुत ज्यादा भीड़, बहुत लोकके रोजगार सबसँ बेसी जे छै से इएह देवस्थल, इएह तीर्थ स्थलसँ बहुत घरमे जे छै से रोजगार छै। माँ भगवतीके मंदिर और ई ओ कुंड जाहिठामसँ पाछा देखैत हेबै, जाहिमे देखलहुँ कि एकटा बोटिंग सेहो करैत छलै। किछु देर पहिले एहिमे बोटिंग होइत छल, लेकिन अखन जे छै से बोट देखाइ दैत हैत। दूटा बोट छै, ओहिपर चढ़ि कऽ लोक सब घुमै छथि और एहि कुंडसँ जल भगवतीके चढ़ै छनि। तऽ कुल मिला कऽ इएह ओ भगवती स्थान उच्चैठ भगवती। रौद, गर्मी, उमस। केतना छै केना छै पौआ? 15 के। कथी कथी छै 15 के पाव? आ ई झिल्ली केना छै? 10 के 4। 10 में 4। आ ई कते के ई सब दे? ई कचरी केना है? 10 के 4। इएह छै मिथिला के पारंपरिक मेला के पुरान जे कहै छै। आब तऽ जुग चाउमीन, चिल्ली और बर्गर के तरफ छै, लेकिन अखनो देवस्थल पर जतऽ अखन उच्चैठ भगवती में के दर्शन के लेल हमसब आयल छी, ओहूठाम जे छै से अखन बैगनी मिरचाई के पकौड़ा, मुरही, कचरी, झिल्ली सबके सब बचा कऽ रखने छथि और खरीदनिहार के कमी नहि छै। सब अपन घर वैन लऽ कऽ जाइ छथिन, एहिठाम सब उपहार लऽ कऽ जाइ छथिन। तऽ ई उच्चैठ भगवती स्थानसँ जे छै से कतेक अहाँ सब बेच लै छियै? 400 5 हजार के बिक्री भऽ जाइए, लोक सब खरीदै छथि। मतलब एकटा कुशल अखनो जे छै से कारोबार खराब नहि छै। 400 5 हजार के सेलिंग छनि, घर चलबऽ के लेल पूरा परिवार लागल छै। सब मिठाई तऽ देखने हेबै, ओना सब मिठाई व्यंजन रहै छै, पेड़ा तेड़ा सब देख रहल छी, लेकिन ई खोंच तोंच भरऽ में विशेष रूप से एकर उपयोग होइ छै। ई छै चीनी के मिठाई, चीनी सब बनल छै, चीनी के पाक छै। जे अपना सब बाहर यदि रहै छै, शहर से बाहर, तऽ ओ बताशा के रूप लऽ लै छै, लेकिन अपना ओहिठाम एहि रूप में छै चीनी के